गै माय, जाइ छी कोचिंग। भात खैली? हाँ, खा लेली। आ जाइ छै ट्यूशन जाइ छै तऽ ई ड्रेस किया नहीं खोललही है? नहि खोलली, आब लेट भऽ गेलै, तैयार पेर नहि कहली, चलि जाइ छी। बाप रे बाप, एते गंदा कऽ के रखै छी कपड़ा, हमरा धोइत धोइत हम तबाह भऽ गेल रहै छी एकर कपड़ा लत्ता। देखी माँ, तू तऽ एना ने खिसिया छी, केकर कपड़ा धोबी? तोरे धोबू, लेकिन एते गंदा करना जरूरी रहै छै? आ ई स्कूल के ड्रेस छै, ई तऽ ट्यूशन में पहिन के जाना जरूरी छै। दोसर समीज सलवार पहिन ली तऽ नीचा का ओढ़नी लोग धऽ लै छै आ तहन जाइ छै। पेन पेनने छलियै तऽ कपड़ा बदले तऽ आसकैत लागै छै। जो, लेकिन नीक जकाँ जइहे आ नीक जकाँ चलि अइहे। ककरो नीक अंगना जकाँ घर नहि नहि जाइ जइहे, छी। कोनो छौड़ा मनसा से नहि टोकटा करिहे, ठीक छौ? माय, तू हमरा तऽ कोनो ओना रंग के टेंशन उपराग लै नहि छी। आबऽ के चाही। नहि ये, तू कोनो एहन काज आ हम ओना नहि लोग करै हमरा कहैया जे बेटी कते पढ़ाबै छै, बेटी कते पढ़ाबै छै लिखबै छै, तऽ हम अपन पढ़ाबै लिखबै छी, दोसर के किए में जाइ छै? देखी मैं, टोला पड़ोसा के मौगी मर्दवा के काज अगर मिलते रहे तो दोसर के घर न लिहारते रहे, लेकिन अपना घर के चूल्हा चौका नहीं देखे छै, लेकिन दोसर के बेटा बेटी के पहले लोग गलती देखे छै, बुझली? ई सब ला तू टेंशन नहीं ले। हम किछु नहि जानै छी बेटी, तो नीक रहबै ने तऽ हम तऽ राख लगा के जीव घीचऽ में आगा रहै छी, तो खाली नीक रह। हम नीके छियै माँ। देखी, पढ़बे लिखबो तब ने नौकरी करबो और तोहर हर सपना हम पूरा करबो के बहुते पैसा कमेबो, तोरा देबो। जाइ छी माँ। ठीक छै, जा। बाय। भगवान नीक बुद्धि देथुन। बेटी जब तक रहै छै माथ पर तब तक तऽ टेंशन नहि छै। पढ़ै लिखै छै, बियाह दान भऽ जेतै, अपना घर दुआर जेतै, घर बाहर। जानम मेरे जानम। छोड़ा अखन तक नहि अयलै हन। हमरा कहलकै कि जे हम पहुँचल रहबो, पहुँचल रहबो। आ हमे सब बहाना बना कऽ कोचिंग दुआरे चलि अयलियै हन। आ आइ 2-3 दिनसँ नहि जाइ छियै हम कोचिंग। छोड़ा सब टाइम पास करि लै छै। कहीं मास्टर गलतीसँ हमरा मायके रिपोर्ट कहि देलकै, तेहन छै हमर माय जे हमरा घरोसँ नहि निकलऽ देतै। आ ई छौड़ाके खातिर हम बुझै छियै ने कि एक दिन हमर पढ़ाइ लिखाइ सब चलि जेतै। अभी तक नहि। जानू। आबि गेलही? हाँ। कतऽ तोरा लेट लागि जाइत रहै छौ हरदम? कहीं नहीं, सुन। जानै छी, तोरा खातिर हम आइ 2-3 दिनसँ नहि जाइ छियौ, लगातारे तोरासँ मिलै छियौ। आ हमरा मायके कहि देतै मास्टर जे अहाँके बेटी किया नहि आबैए पढ़ै लए। कोचिंग करके कथी करबी? ओ वाला कोचिंग छोड़ आ ई वाला कोचिंग पर। लव गुरु से जब भेटे कर रहल छी तऽ फेर कोचिंग करे के कोन जरूरी है? प्यार के पढ़ाई तऽ पढ़ेबे करै छै ने। हाँ, पक्का मास्टर छै तू प्यार के पढ़ाई। मास्टर नहीं छियै तऽ तू स्टूडेंट छियै, मास्टर छियै। सही बात। अच्छा बोल, कथी लए तू बोले नहीं? तोरा अरे मिले ला तोरा बोलेलियो कि कथी ला बोलेलियो बताओ। तोरा नहीं देखैत रहै छौ तऽ हमरा मोनमे जेना बुझाइ कि कथी होइत रहै, नहि होइत रहै। कुछ सब होइत रहै छै। हँ, जेना बुझाइ कि कथी हेरा गेलै, हमरा से दूर भऽ गेलै। ताहि दुआरे चाहै छी कि हमेशा तू हमरा साथमे रहितऽ ने, लेकिन पर गाँव समाजके लोक सबके डर लागैत रहै। रख दियौ किताब के। रख ना किताब कॉपी, कथी है, छोड़, एतऽ रख। देखी, ओना नहि फेकै छै। सुन ना, जब यहाँ पर प्यार सामने में है ये हो तो कॉपी किताब पर कथी ध्यान दै छै? अभी सिर्फ हमरा पर ध्यान दिअ, हमरा पर। अच्छा। हाँ, बुझली? तऽ कभी कभी हमरा डर लागैत रहै कि दुनू गाँव, दुनू गोटा एके गाँव के छी तऽ कहीं कोई छोड़ देख ना लेतै गाँव तऽ के की छी तऽ कहतै? गाँव के छी तऽ एकर की माने? तोरा डर लागै छौ, हम तऽ चाहै छी जे कोई देखे तऽ हमरा बियाह करा दे तोरा से। पागल छी, उहे तऽ हमहूँ चाहै छी। हाँ। हाँ। तऽ डरे के कोन बात छै? खुलि कऽ मिल ना दुनू आदमी। खुलि के तऽ मिलिए रहल छी, बस लोग सबसे कनि डर लागैत रहै ताहि दुआरे। डरैयो के चाही। हमरा मारि से डर लागै छै खाली। तोहर मम्मी नहि ने कुछ कहैत रहै कि समझाबी बुझाबैत रहै? बाप रे, हमर मम्मी तऽ घरसँ नहि निकलऽ दै छै। पढ़ नहि, आब जुआन भऽ गेलही, ई भऽ गेलही, ओ भऽ गेल। लेकिन हम सिर्फ अगर तोरासँ प्यार नहि करितियै तऽ हम मायके एगो बात नहि काटतियै रहए, लेकिन हम तोरा चक्करमे ने पढ़ै लए मारि करै छियै। मैं दुनिया भुला दूंगा तेरी चाहत में, मैं दुनिया भुला दूंगा तेरी चाहत में। मेरा तू है अपना, मैं तेरा हूँ सपना, मैं सबको मिटा दूंगा तेरी चाहत में। मैं दुनिया भुला दूंगा तेरी चाहत में। पता हो, तोरा लिए हम सबके भुला सकै छियै। अच्छा। पर तोरा नहि छोड़ि सकै छियै। सचमे? तू हमर जान छी, तू हमर जिगर छी, दिल के टुकड़ा छी, सब कुछ तऽ हमर तू ही छी। जानै छी। जब हम अकेला होइ छियै ने, हम सोचैत रहै छियै जे कोन एहन हम नीक काम कऽ के एलियै जे भगवान हमरा तोरा सनक बॉयफ्रेंड देलकै। एहन बॉयफ्रेंड, चाहे वाला, प्यार करे वाला और सच्चा दिल के आशिक भगवान सबके दी है। हमहूँ कभी कभी सोचैत रहै छी कि हमरो सच्चा प्यार करेबै। आइ काल्हिके जमानामे तऽ देखती अधिकतर धोखेबाजी लड़की सब मिले, लेकिन तू हमर सच्चा प्रेमिका छी। देखी, हमरा धोखा तोखा देने नहीं निक लागैया, कियाकि आइ देखी केकरो जिंदगी के साथ खेल के की फायदा? किछु की नहि। अगर हमरा प्यार करे के नहीं हेतै तऽ मना कर देबै, नहीं करबो, लेकिन जब प्यार के लिए तो ओकरा निभेबै छै कि नहीं? सुन ना। की? कहियो हम जाइए? बस एते जल्दी हो जाए? हाँ, हमर माय पेड़ा ताकैत रहै छै। जायके तऽ नहि मोन होइ छै तोरा छोड़ि कऽ। हाँ, तो बस तू हमरा साथ में रह न, चिपकल रह, सीना से सीना लेके लिपटल रह। हाँ, हम चाहे छी कि यहीं पर दिन हो, यहीं पर रात हो। अच्छा। हाँ, यहाँ पर जे एकटा घर रहती छोटा सा, हाँ, दुनू गोटा इहे में सुति रहती। सुन ना। की? हमर जे बाबू रहतै ने तब हम भागि जैती रात लऽ कऽ, लेकिन नहि छै, अकेले माय छै, केना छोड़ि कऽ जेबै? समय एतै ना तो भागे की, पूरा दुनिया के डोर नाता रिश्ता सब तोड़ के निकलि जेबै एकदम। सच? सच्ची। आ गाँव समाज कथी, गाँव समाज के कोनो परवाह नहि करबै, बुझलिही? सुन ना। हाँ। हम जाइ छियै। जाइ छी? बड़ी लेट रे भऽ गेलै। ठीक हो। फेर मिलबै, कियाकि कोचिंगके टाइम भऽ गेलै, आब छुट्टी भऽ गेल हेतै तऽ टाइमसँ जेबै तब ने। ठीक हो, कोई बात नहीं, तोहर मर्जी। हम जाइ छी। ठीक। बाय। बाय। अन्हर बस्ता छलै घर अंगनामे, एते जंगल झाड़। बाहरै छियै? हाँ दीदी, पैसा छै ने। एते बेर भऽ गेलै तहन बाहरै छी नहि? की ना, अंगनामे निकलियै, एम्हर तनिका गोलिया दै छी, बाहरके हवा बसात आबत ने। बैसल। अरे कनि जाइ छी। एकटा आबो नहि करै छथिन अंगना। अरे काज रहै छै ने कनिया अंगनामे, देखते छियै धिया पुता सब छै, से कहू। काज तऽ सबके रहै छै दीदी, लेकिन की करथिन? ए खोच लाग के फाटि गेलै। एकरा देखी, देखू ने, गाँठ पारि लै छियै। अरे तऽ नवका साड़ी पेन्हबै ने सब दिन, घर एकरे दुआर घिसियेबै तऽ केना घर होतै? दुआरमे कहू। सुती छै, छलौआ नहि पहिरै छै। जहिया से हुनका एना भेलै तहिया से छलौआ छोड़िए देने छै। ए कनिया। हाँ दीदी। आ बेटी कतऽ गेल अहाँके शनिचरी? ओकरा टाइम रहै छै, स्कूल से अलै, खलकै कनि आ धरफड़ धरफड़मे स्कूले वाला ड्रेस पहिन चलि गेलै ट्यूशन। ओकरा फुर्सत भेटै छै? सब काज अपने सुनू करब। ने कनिया। हाँ। एगो बात कहै छी, बुझलियै? की? अखने हम आबै छलियै तऽ दूरेसँ देखलियै हन, ओहि गाछ लगमे अहीँके बेटी सनके लगै छलै, बुझलियै? अबै छलै ट्यूशन से? अबै नहि छलै, एगो छौड़ा से मिलै छलै। छौड़ा से? हाँ, गीत नाद खबरदार। गाबै छलै। एहन बात बजिहत नहीं से कह दै छियनि। दीदी दीदी कहै छियनि तऽ इज्जत करबाबत हमरा से। हमरा बेटी के बारे में एहन नहीं बाजत। केहन बात कहै छी, हम अहाँके झूठ कहब से? कहू ने। हमरा हमर बेटी एहन कहिए नहीं सकै छै। हमरा बेटी पर हमरा पूरा भरोसा यऽ। दिन रात ओकरा हम सुतैत उठैत बैठैत हम ओकरा समझाबैत रहै छी। हमर बेटी एहन गलत कहिए नहीं सकै छी उ। अरे कनिया, अहाँ बात मानू ने, गलत नहि कऽ सकैया। कहै छै आरहन हंसलक बारहन के आ सूप हंसलक चालन के, जकरा अपने 72 गो छेद। अपन बेटी दीदी भाग गेलनि 2 महीना पर छौड़ा संगे, छौड़ा के संगे भगलै ने, 2 महीना पर छिछिया के अलनि तऽ हिन डर भऽ गेलनि। आ हमर बेटी माँ कहै छी बाप के महतारी के इज्जत अखनी रखने छै, मरलहबा बाप के इज्जत अखन तक रखले छै, तऽ हिनका टीस मारऽ लगलै। एना कहथुन। अरे एहन बात जे अहाँ बजै छियै, हमरे उल्टे अहाँ झाड़ै छी, बुझलियै ने? हमर बेटी भागि गेलै तऽ अहुना सबके टीस मारै छै जे हमर बेटी जवान भऽ गेलै आ कहै छी बियाह दान नहि करै छी, पढ़बै लिखबै छियै तऽ आ केना केना दुख काटि के हम पढ़बै छी लिखबै छी से हम बुझै छी, लेकिन लागऽ वाला के लागिते जेतै। हमर बेटी ओहन कुकर्मी नहि भऽ सकै छै। आ छौड़ा मनसा के जँ निकलै छी तऽ कह दै छियै, बेटी सब किछु करिए, छौड़ा मनसा से दूर रहिए, तू ककरो तरफ आँखि उठा के नहि देखिए। आ हीन हमरा एना ने कह। आँय, अपन ट्रैक्टर देखत, अपन दामन उघार के देखथुन। अरे कथी हम अपन ट्रैक्टर देखिए? हम तऽ बेटी के बियाह दान कऽ देलियै, हमर बेटी तऽ अपना कऽ पाइ छलै, से देलखिन पहिले कहू। कऽ देलखिन तऽ 2 महीना भाग गेल रहै ने छौड़ा लऽ के, 2 महीना तक गायब लापता रहै ने। हमर बेटी तऽ ककरो ककरो माथ पर नहि गेलै। हम तऽ हाँ? कनिया अखन अहाँ हमरा उत्तर दै छी से ककर केहन दिन कखन आ ककर केहन मन कतऽ जाइ छै से फेर हमरा बेटी के सारा पत्नी हिन की बुझै छथिन कि हिनकर अपन बेटी जेना कहलकै तेना हमर बेटी करतै हमर बेटी मरलहबा बाप के पगड़ी कहियो नहि खसा सकै छै अपना माय के अरमान पर्दा कहियो नहि लगा सकै छै जेहन ई सोचै छै अपना खबर आज के बाद ई बात अपना मुँह से निकाली हत नहि कह दै छियै आ अपना दिमाग में से गंदगी निकाल ले जे हमर बेटी एहन कुकर्म कुकर्म कऽ सकै छै छौड़ा से आ गाना बजाना करै छलैया बाजा से पहिने इनका जीव नहि थरथरलै दीदी हमरा केना जी थरथरात हम तऽ देखली तब हम कहली लेकिन हमरा तखन फेर हिलबैते छ फेर हिलबैते छ देखली तऽ कहली की देखलखिन आ छौड़ा लग सुतल छलैया हाँ अरे लोक के झूठ कहै ला लोक नहि अबै छै हमरो बेटी भगवान कोख में देने है लोग झूठा कहै छै सच कहै कोई नहीं छै। बजै छै ककरो बेटी के बारे में केना नहि कहबै देखबै तऽ नहि कहबै बा हमर बेटी चल जाथिन अंगना में से न तो हम धकिया के इनका भगा देबेन हमरा बेटी के बारे में खबरदार कि आई के बाद ई उल्टा सुल्टा बजी अखन हमरा इनका भगबै तीस छी, मारऽ लगलै। लेकिन जखन बेटी ढीर बेट करा के आयत, फेर कहै छियै ने, चलत। बाभन सब आबै ने तऽ चलि जात हमरा अंगना से। बेटी के पढ़ा लिखा के कथी होइ छै आँय? हमरा बेटी के बिना पढ़े लिखे देखो कते सुंदर घर बर भेलै दुकान भेल छै घर बाप रे बा गे बुझलियै? पछियारी टोला के छोरा के लके 2 महीना गायब रहू बड़ौदा में गायब रहू रहै। से छोरा चारि से महीना बेचाउ तऽ। आ छौरी ठेला ठेलौ हां नहीं जानै छौ लोग आ 2 महीना बाद आल बियाह कऽ देलही मुन के अथी लगा के पहना लगा के हमर बेटी ओहन नहीं छी अच्छा चलि जात हमरा अंगना से हम तऽ अंगना से जेबे करब जखन निकलत ना किछु नहि निकला वाला लोक आ तहन कहत हमरा अपना बेटी पर भरोसा छी। भरोसा छै भरोसा बड़ कहियो नहि भरोसा भऽ वाली सकै छी बाप रे बाप एहन भरोसे ने ककरो देखने अपने छी। बेटी जकाँ बुझै छै हाँ, बाप अपने रे बेटी बाप। जकाँ हमरा बेटी के कथी भऽ गेलै हम्म, हैं? अहाँ जे तऽ पूरा कहला से दुनिया होत। जानै हमर छी। बेटी के देखियौ ने राजा घर में बैठा देने छै रानी बैठलै घर में। लेकिन काजल के कोठली में होरा हाँ, पोहरा काजल के के कोठली में। बैसल छिन हाँ। राजगद्दी पर उ बुझै छियन लेकिन काजल के कोठली में ओहरा के सब करम क के हमरा अंगना से चलि जात हमरा अंगना से जात कह दै जेबे छी करब, हम लेकिन कहै छियै दिन सोच हमरा लेब। हां सोच ले की सोच लेबै हां ई आल हमरा बेटी के अकलंक दिया बाप रे बाप हमरा तऽ बहुते लेट आइ भऽ गेलै हमर माय कोनो बात नहि कहै हमरा ई आल हमरा बेटी के अकलंक दिया हां नहि कहै छी की दोनी बाप रे हमर माय गरम किया छै की भेलो चलि एलै हाँ चलि एलियै की भेलो किछु नहि कथी लए एते गरमेल छी गे उ मौगी नहि छै अंगुरिया हाँ किछो से किछो बाजऽ लागल तोरा बारे की कहै छलो मौगी बजैत बजैत एकटा ऑपरेशन के देह बुझाइए जेना फक फक होइए मन दवाइ नहि खैली से राति दवाइ नहि खेलिया कहली बौआ गे हाँ देखै छै बेटी जवान भऽ जाइ छै तऽ टोल पड़ोसमे अहिना सबके टीस मारऽ लगै छै बेटी ककरो बोझ ककरो भऽ जाइ छै कहलियै कि मौगी आयल छलैया हम तऽ बुझै छी जे ओकर अपन बेटी 12 गो करम कऽ के गेल है तऽ ओ तऽ सबके बेटीके पहना जोड़तै ने धोछिया की भेलै से कह ने हमरा तू कोनो छौड़ा से भेटै छलैया बेटी सही सही बजी अगर मायके जिंदा देखऽ चाहै छै तऽ देखी माय सुन तोरा विश्वास होइ छौ जे हम एहन काम कर सकै छियै आँय हम चल अखन तोरा मास्टरसँ पूछा दै छियौ जे हम कोचिंग पर से अयलियै हन कि नहि ओतबे नहि कहै छलैया कोन गाछ लग कि दुनू छौड़ा संगे खूब रहल ओकरा पजिया पजी ओल करै छल हमरा सुन सुन के देह में अंगना धरे चलू गे बाबू नहि कनमा। ओतबे नहि कहै छलै कि देखी तनी खूब गाना बजाना छोरा छोरी दुनू करै छलै तोरा दिया ये सुन ना उ मौगी केहन छलै तोरा या से तोरा नहि पता छौ आँय अंगने अंगने देखै छी सबके ओनाही झगड़ा लगेने फिरै छै आ ओकर अपन बेटी ओहन भऽ गेलै तऽ सभक बेटीके कलंक जोड़ै छै सुन ना माय उ तऽ हम कभी बुझलियै तोहर सपना न तोड़बो तू हमरा पर भरोसा कर उ हम बुझै छी बाबू गे लेकिन कहियो हमरा संगे एते बड़का धोखा नहि करिहे बाप रे लड़ उठलियै ओकरा से तू नीक छै तऽ ने उएह ने की कहलियै हम कहलियै या उ दोसर कोई रहल होतै हमर बेटी एहन कऽ न सकै नहीं मैं हम नहीं जाइ छियै ओहि सबमे हम नहीं जाइ नहीं छियै रहिया छोरा मन ओहि मौगी के सिवा कोई एलो ने कहै लए उपराग न अखन तक तऽ कोई नहीं आयल है पहिने पहिने ई दोछी आयल है माथा सनका के चलि गेल बाबू गे तू हमरा माथ पर हाथ रख के कसम खो हमरा तोरा पर पूरा भरोसा यऽ एहन जे अगर नहीं होतै तऽ धोछी से एक बेर फेर लड़बै नीक जकाँ उठा पर तक करबै ओहि मगजौनी से तू क्रिया को नहीं कर देखी मैं हम तोहर बेटी छियौ ना हमरा पर भरोसा छौ कि नहीं से कह भरोसा या गे बाबू लेकिन तू हमरा मन के सांत्वना के लेल तू कसम खा ले खाली खो शपथ तकरा बाद हम ओकरा हम नाच के देखा दै छी अच्छा, ई हमरा कह। बेटी पखलक लगाबै ले दोछिनिया तू सुन ना मैं हाँ। अच्छा ई अगर हम झूठा कसम खा जाइयो तो हमर औलाद छी तू झूठ कसम खाइए नहीं सकै छै आइ तक ले झूठ कसम तू खेबे नहीं केले हँ खो सुन ई शपथ क्रिया छोड़ पहिले आ तू ओहि मऊ के लड़े के चक्कर में तुमरा खाइयो ला नहीं देली इधर आ हम आवे छी पैर हाथ धोकर हम पहिले खेबो पहिले। सुन ना। की आवे छी, आवे छी पैर हाथ धोकर, आवे छी पैर। सुन ना। पैर हाथ धोकर। आखिर में ई शपथ किया नहीं खेलक? हमहूँ तोहर माय छी बौआ के, तोरा जन्मेने छी। एक भेलियौ तऽ हम पता लगाइए के रहबो कि आखिर में तू करै की छै। देखी मैं ए तऽ ठाड़े छी, तू खाली नहीं पसली। खाना तोरे लेल बनेने छियौ बौआ, तऽ तोरा नहि देबो तऽ ककरा देबै? हमरा भूख लागल छै। दै छियौ। कहलियौ की हाँ जे मौगी जे कहलकै ओहिमे से कोनो एकटा बात सच नहि छै ने? तोरा तो मौगिए के खाली पड़ल रहै छै। छोड़ ना सब बात। जब बार बार कहै छियौ जे मौगी मर्दावा के पीछे झूठे के कोई किछु तोरा कहि जाइ छै, टेंशन में तू मरैत रहै छी। हमरा खा लेला। खाना दै छी। कहलियौ की हाँ हमर शपथ खा ले बौआ के, हमरा कलेजा में ने हौअट जकाँ दर्द होइया। जखन से मौगी गेला तखन से कहि के गेला तखन से हमरा माथा उड़ल यऽ। तोरा पर हमरा पूरा भरोसा यऽ, तू हमर कसम खा ले बेटी, बस हमरा ककरो हमरा कसम तसम नहीं हमरा खिया तू। आ हरदम ओ झूठे ओ कसम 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 कथी छी कसम? झूठा कसम खा जाय जेबो तऽ बड़ नीक लगतौ। तू झूठा कसम खाइए नहीं सकै छै आइ तक ले तू। आ वो हमर हमर कसम तू झूठा बेटी कहियो नहीं खा सकै छै। तऽ आफत में कई सब दऽ देलकै। तू हमर शपथ खा ले ना, हमने शपथ माय के खाइ छी। मन खा के लेला बोझ। हमरा पहिले हमरा भूख लागल यऽ। खाना हम तोरा देबौ, लेकिन कसम तोरा खाए पड़तौ। आ बेसी हमरा माथा खराब करे तऽ हम भागि जेबो कनहु। भागि जेबही? हाँ, खिले ला चलि जेबो। और चीज में तऽ तू पर से कसम खा लै छले हँ, आइ जे छौड़ा छौड़ी के बाद अली तऽ तू कसम खाए से मुकरै छै। कसम तू किया नहीं खेबे से कह, किया नहीं खेबे? हम तोर माय छियौ ने। देखी। तू हमर बेटी छै, कसम तोरा खाए पड़तौ। माय सुन, ई कसम तसम छोड़, तू ओहना तोरा मौगी सन का कहू धोची चलि गेलो अंगना से किलो मौग के पीछे तू पड़ल छी। माय छी, हम खाली- हम मौगी के पीछे नहीं पड़ल छी सनिचरी, हम तोरा पीछे पड़ल छी। हम अपना मन के सांत्वना के लेल हम चाहै छी कि हमर बेटी झूठ चाहे सच हमरा माथ पर रख के हाथ कसम खा ले। केना हम माय के कसम खाइए? एक तो भगवान बाप छीन लेलकै और एक तो माय के खातिर हम आइ जे कुछ भी छियै से हमर माइए छै सब कुछ। मरि जेबै लेकिन माय के झूठा कसम नहीं खा सकै। की भेलौ? की सोचै छै? सोचै की सोचै छै? सोचै छियै जे तू केकरा बात में तू झूठे के फसल छी। हमरा पहलाबै फुसलाबै छै तो, हमरा पहलाबै फुसलाबै छै। आनी तऽ कहियो लेट नहीं होइ छलौ, आनी तऽ कहियो लेट नहीं होइ छलौ हमर शपथ खाबे। छोट छोट बात में तू शपथ खा लै छले, जे सच बात होइ छलै। आइ कोन एहन बात छै, कोन एहन मजबूरी छै कि माय के शपथ नहीं खा रहल छै तो? तू ओहि मौगी के बात खातिर हमरा मारै छी न, हम जजबो मौगी के बात की छै? बाज, बाज, की छौ? बाज, अखनो बाजबे कि नहीं बाजबे? की छौ? किया नहीं हमर शपथ खाइ छै? नहीं बाजबे तो नहीं बाजबे? बाज, बाज, की बात छै? बाज। कबू तोर नहीं न मरबे। बाज न के की की बात छै, की सच छै? बाज न तो। हम सही में एगो लड़का से प्रेम करै छी, ओहि टोला के छौड़ा छी। बाप रे, ये कते दिन से? अखन 15-20 दिन भेलै हन। बाप रे, तै महीना दिन से एकर रहन सहन हमरा समझ में नहीं अबै छला। बाप रे, ये मरल का बाप के पगड़ी खसा देलही गे शनिचरी। ते जकर बेटी भागि गेल छी से हमरा लगायल डर बन के हमारा उलहन देवे कि तोहर बेटी की की कलमत करै छौ। बाप रे बा, हे भगवान, दाता दिन करे से पहले हमरा तू उठा किया नहीं लेला? कहियो नहीं सोचने चलिए या कि एते दुख से बेटी पोसबै। मरल का बाप से लेके जीते ही मतारी के उलहन सुनतै। सुन रे बाप रे बा, या कोनो बेटी एना किया करै छै? ओकर माय बाप ओकरा बियाह दान नहीं करतै की? तोर बियाह दान नहीं करती, अब सोचते चलिए बनी घर में करती। अब ओहि छौड़ा तोरा में की भेटलौ तोरे यहाँ जे गाँव घर गिनैली नहि करबो। आब तऽ जे हसारत हुआ के चलिए भऽ गेलै। मैं जे गलती कऽ लेलियै कऽ लेलियै, आब नहि करबो। अंगुरिया के बेटी भाग गेलै, 2 महीना बाद अलै। कितनो राजा महाराजा घर में बियाह कलकै, लेकिन आइ तक गाँव में चाँइ चाँइ भेले छै कि बेटी ओकर भागि गेलै। ओतऽ से भगला के बाद अयला के बाद बियाह भेल छै। जे कलंक लागि जाइ छै ओ मिटै नहि छै। एहिसँ नीक छै कि एक कलंक से दोसर कलंक नहि हुअ देबै। जँ एगो औरत बच्चा जन्मा सकै छै तऽ ओकर अंतो कऽ सकै छै। जब इज्जते नहि रहतै बेटी लेके की एतै? झूठ। तू एतऽ बैस, तोरा लए खाना देबै छियौ। तोहर जिन्दगी छौ, तोरा जेना मन होतौ बौआ तहिना जीबी। दै छियौ खाना। तुमसे धोती के नीक हेतै हमरा बेटी के दुश्मन। हे, कतऽ जाइ छी? की भेलै जे कथी हेतै ना? ओहि दिन हम देखने रहियो तोरा ना शनिचरी सब मिलत हैं, गीत नाद गाबैत रहे गाछ लग में, आ से नहि गेलियै हन ओकरा माय के कहै लए तऽ ओकर माय हौटे हमरा बेटी के परतर देखै लए जे अपन बेटी भागि गेलौ, एना भेलौ उ भेलौ। हैं, की भेलै जे ई बात सब ओकरा घर में पता चलि गेलै? हाँ, ओकरा माय के हम गेल छलियै कहै लए। अहाँके आरो कोनो काम नहि रहै है, इहे सबके ने घुरै छियै? आँय, काम की भेलै तऽ गलत धिया पुता करने तऽ नहि जेबै कहै लए ओकरा माय के? अरे के मतलब ओकरा घर पर झगड़ा उगड़ा होइत होतै, छोरी सैचरी के मारबो पीटबे करैत होतै। मारैत पीटैत हेतै। लेकिन ई काम अहाँ ठीक नहि केलियै। अहाँ देखलियै मतलब एक दूसरे से प्यार मोहब्बत लोग करैत कि भरि गाँव ढिंढोरा पीटने घुरै छियै? अरे समाज में लोग देखै छै जे बाल बच्चा गलती करे है तो लोग रहते आप केना जाके कहतै? तो लोग प्यार मोहब्बत केना लोग छोड़ देते कि प्यार मोहब्बत केना गुनाह है? आ तू केहन छ? अपना ने माय बहन छ, दोसर छोरी मोगी कथी करै छ? अहाँ के तऽ हम बाद में देखब, पहिले हमरा शनिचरी के देख दिअ पहिले। बुझै छी। मैं हमर खानो लऽ कऽ नहि। शनिचरी, बाप रे रे, तू की कऽ लिए? तू ठीक छी ना? हम ठीक छी। सुन ना। की? चुगलैया मौगी सब बात हमरा माय के कहि देलकै हन, बुझलिही? अरे उहे हमारा रास्ता में भेटल छलो तऽ हमरा सब बात कहै छल। तोरा माय कुछो नहि ने केलको? मारलको पिटलको नहि ने? ना, मारि तऽ लगलै लेकिन मानि गेलै हमर माय। हमरा लए खाले निकालै छै। तू जो ने तऽ सर। ठीक हो, तऽ हम अड्डा पर इंतजार करै हाँ, इंतजार छी। कर, हम हम तोरा आबै बिना नहीं रह सकै छी शनिचरी, तोरा से हम सच्चा प्यार करै छी, हम तोरे इंतजार करै छियो। ठीक छै, अइहे ओते रहिए, हम आबै छी। जो। ठीक हो, जल्दी, हम तोरे इंतजार करबो। जो जो। बाप रे, हमर माय देख लेती तऽ फेर मारतै अठी चोरी के मारि। माय, दे ने खाय लए, भूख लागल या। खा लै छियै तब जेबै। आउ, माय देखी। तू जिंदा रह।